कते घंटा से पढ़ल छियै तऽ भूख लागल छै बड़ी जोरसँ। तऽ कतऽ गेल छी गे माँ? दे न। म्या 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 हतो घड़ी मैया माय करत रहे छै। कते खेबी दली दरनी र छतनी न तन म्या के तऽ खा के बैठाल छी। हमर कपार में बथा जन जन में नहा से मैया खाइला। हां हमरे कपार में लोग म्या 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 भूखैला। हतो घड़ी भूख लागले रहे छै। लेखो चरला रोटी नहीं, केना खेबै रोटी चरला? ओहो दे देलियो से लाग गमले खो चुपचाप। ए की भेलै ये? भेलै की, खाय लए मांगत रहियो हतो घड़ी माथा खराब कर देने छै हमर। ए की न खेला हरदम तोरा पेट में जे छै से दालीदार पैसले रहै छौ। मारबै मन ये मारी हरदम कोनो साबा गद सीना खा लेला खा लेला। खवा करनी न त हतो घड़ी खाते रहे छै, काम न धना करते छोड़ी जाय छै एकरा कहते घर में काम करते से त हेतै ने। भरि दिन टंडे लिप दैत रहे छै गाम घर में। हरा शंखनी जी जन्मते जन्मते जे छै ना my के खेलकै। हमरा तऽ एकर मुँह देखे के मन नहि होइत रहैया बुझली ने। बड़ खलाइत रहै छै ने ओना डगर बाट पर हमरा सकून भेटैत रहैया। कमती में सोझा में तऽ नहि ने रहै छै। ये जाओ मंदिर तंदिर में राखि दो भीख तीख मांगि के खेतै। रामलाल जी छियै यौ। कथी ओना, कहला छी? हमरा ख्याल नहि छौ, ख्याल नहि छौ। ए कथी कहला? भूख कथी लागल धिया छै। पुता ए ना करै छै। ए कोनो से आबै छै हरदम खाइए ने मांगैत रहै छै। केहन गेलियै अगला ई लगल छै पेट में की लगल छै ई हरा शंखनी छै छौ। ए त ई या डाला रोटी खेता। हां त कथी दिए? घर में रहते डाला रोटी देबै की? अहाँ रिया खेलिए या? मटर पनीर दिए रहन का? नहीं अहाँ रिया रोटी खेलिए या? हमरा आर के किछो खेलिए छोड़ू ना। उठ त बुची गया। ए ई की छियै ई? रोटी छियै की छियै? एहने रोटी खाइ छै। खाता केहन खाइ छै? खाता। हे। हैं? हे बेसी मुंह पुरखी नहि करै ना लोग घर में आबि के बुझली ना। मुंह पुरखी करै छियै। हां जता से आयल छी ओतए चल जाओ। यो आ कनी अहाँ आर के देखू। अहाँ आर के ड्रेस, की देखू? चश्मा जूता ई बच्चा के देखू बंगला कपड़ा अरे डाला कहिया भंगलो रोटी। गे? कहिया भंगलो गे? ए! सब भांग गेलै। एकटा कपड़ा के 4 दिन नहि टिका दै छै ई। तो धिया पुता की करे छै एहन हेत रखता? ए, एहन धिया पुता रहत तऽ घर छोड़ के भागि जेबै। बानर जकाँ लटकैत रहै छै किछो से किछो। अहाँके कनिया के जे ओतऽ खाय लए मांगत, अहाँ कनिया के तऽ सवेरे के घर छोड़ के भागि जायत। हम ई छै जे बर्दाश्त करने जा, के जा, जल्दी अपन अछि। काम करू, जा, जा, जा। कतऽ जेबै? धिया पुता के एना करै छै, नहि नीक वाला भेल की रामलाल जी? हँ तऽ नीक की हैं? हेतै? कहियौ तऽ नीक की हेतै? ए, खाय लए अपना खेने हेबै, निका ई डाला ताला रोटी डाललियै, खाइयो तऽ, खाइयो तऽ, खाइयो ने। खाना है अपना, खाइयो खाउ ने। ने। हे? हमरा आर घर में धिया पुता नहि छै यार। एते एठना पंचायती करे के मतलब नहि छै। जँ मुखिया में खड़ा भए जाब एठना जे छै से पंचायती देखला से नहि अहाँके अथी हैत। हँ से कहि देलहुँ हम, अहाँ हँ। रोके ने एहि गाम समाज में ढाठ दे ने, आगि पानि सब बारि देतै तब नीक हैत। ए जेना मुखिया, मंजन रह, जेना मुखिया रह, जेना वार्ड पंच रह। मुखिया नहि हेतै, जेना कलेक्टर मंजन नहि रह। हेतै, आबे पड़तै सबके, देखा देब अखनी। हाँ, जाओ, हैं? देखा दियौ ने, देखा दियौ। ए, अहाँ एना बाजै छियै की? अहाँके नहि, कोख में बाजै छियै। एहन धिया पुता नहि देत यौ? नहि छियै हमर हैं? बेटी, नहि जानै छी हम। बेटी नहि छियै, अहाँके कोख में नहि देत भगवान बेटी। हाँ, तऽ देतै एना तऽ की करै बात? छियै? देतै तऽ की एना हेतै? अपनो जनमल के एना करतै? हे? अपनो धिया पुता के एना हे, करतै? बेसी कुछो से कुछो नहि बाजू, हाँ। हाँ। नहि तऽ भूलि जायब सुनू। कि के छियै। अहाँके मरद से काम के गप कए रहल छी, अहाँ चुपचाप रहू। हाँ, तऽ की ए, बात छी? ई हे? उचित नहि छै। ई सूप पकड़ के डंगे बुझी से के, ऊँट नहि सोच के। भरते वाला छै। ए, धिया पुता कहीं ना रखता है, हैं? हे? सब बता। हे? बता जते। हम्म? हाँ, अहाँ बता अहाँ जते। साइड लगू ने। हम साइड किया हम लगबै? चार जन धिया इधर से पुता बात छै। करै छियै। हमर धिया पुता जे धिया तोरा स्कूल पुता में। छियै तऽ नीक से राखबै, कहीं ना टुगा टापर नहि तऽ राखबै। टुगा टापर, एकर हाँ? लक्षणे खराब छै। जन्मते जे छै ना। सब दिन आइ ना दै छौ खाय ला। हाँ। हे, की? आइ ना दै छौ खाय ला? यो छोरी लोग के देखै छौ तोहर मन सनकै छै गै, ओएह दै छौ तोरा खाय ला। आ ई जे छै ये, ई जे भगलो तऽ कहली ने जे सी देतियौ माय के। भरि दिन रहै छै खेलाइ। जा, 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 नहीं, अपन काम सुनू, करके जा। आबै छै। जा, जा, सुनू अपन ने। काम करके जा। सीधा रहू ने, धिया पुता के कथी करै छियै? ए, बेसी हैं? सनगु नै। खाय बिना दुबरा गेलै धिया पुता सब। सब दिन अहाँ घर में आब बच्चा के हल्ला सुनै छी। हाँ, तऽ सब दिन। दुबरा गेलै खाय बगैर, तऽ अहाँ एना करू ने। बोलेबै अखनी सबके। 3000 टका महीना दियौ। गाम में घर तोड़ के ने भगा देला ना अखनी। ए बाप रे बाप। धिया पुता के बा नीक से राखते, घर खाय ले तोड़ के देते। ककरो बाबू के ए, जमीन में हम घर नहि नहि दै बनलै। छियै, अहीं आबै छी खाय देलक ओकरा। हे यौ, हाँ? कनियो सोचू। ए, छोड़ दियौ। उ तऽ चल भाय, आन घर से एलियै, कम से कम अहाँके जनमल छी यौ, अहाँ कनि कदर करू एकर। तऽ जनमल छियै तऽ एकटा दाइ गे, एक बेर खेने छी ने भात आरू? हँ। आ तऽ रोटी आ नाश्तामे देलियै तऽ कहू कोन बेजा चीज देने छी? भातो अहाँ कहीं उगरला पुगरला देने हेबै, रोटी जहिए एहिठिना देखै छी ई डाला भात नीक देने हेबै, खाइ लिअ। हँ तऽ नीक नहि देने हेबै तऽ बासमती चाउर के आनि कऽ दियौ ने, दियौ तऽ। आर इएह डाला बड़ के लिअ। दया माया लगे, छोड़ू ने, हमरा आरके गप छै। ए आर खुआ में ले देखबै धिया पुता डाला रोटी खेतै। एकरा हमरा आँखि के सामने में देखे के मन नहीं है। एक तऽ बेटी के 10 लाख लए के जेतै, आ दोसर हाँ। ई पेटे में रहे तहिये से एकरा माय के जे छै से बड़ बीमारी कते उखड़लै आ ई जनमैते मरि गेलै। एकरा तऽ मन अथी कए एकर भाग नीक रह जे अहाँके हे, एकरे भाग लए के इहो कनिया भेटल यऽ, इहो ककरो बेटी छियै। ओते गीता हाँ, या ओते हाँ, पुराण बुझलियै ओते ने? भागवत हमरा नहि सुनो। बात करै छै यो, कम से कम हे दया धर्म वाला बात नहीं है, हैं? आब और कते दया ए, करी? अहीं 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 खा के देखियो तऽ एक बेर घोटैया, हैं? अहाँ क्या कहै जरल छै तऽ आब जरि गेल हेतै। हमर कनिया जे छै से अहाँके ओते लुरि नहि छै, स्टैंडर्ड टाइप के छै की? स्टैंडर्ड टाइप के छै। एकरा- धिया पुता मरियो जाओ कुछ नहीं मतलब। ए, रोटी खेला से लोग मर जाइ छै? हाँ। यौ अहाँके तऽ कते समझा, ओ दिन आपके समझेलू यौ, अहूँ के हाथ एहन बेटी नहीं, लेकिन एक- भगवान अहूँ के देत। तऽ बेटी हेतै तऽ की भेलै? ओकरो अहिना करबै, अहिना अहिना व्यवहार करबै ओकरो। नहीं, बकबैत काल कनि एक रति जे छै ने आ डहि गेल हेतै अलग बात छै, नहि ककरो भाते जरि जाइ छै आ तऽ केना भेल हेतै? अरे भाई अपन घरक अहिना बात डहै छै। छै, अहिना एक रति डहल छै। अहाँ हे ई तऽ तिल लागै छै 7 दिन के रोटी देने छै अहाँ बेटी के खाय। अहाँ तिल के तार नहि बनाबू, हमरा आरके समाजमे प्रतिष्ठा छै, बुझलियै ने? हमरा आरके हम बहुते अहाँके की करै छी, अहाँ अपने करै छी। ए, धिया-पुता हमर किया घर रोटी के बात खेता? छियै, जाउ एतऽ से, जाउ अपन घर जाउ। अहाँके घर जाइ छी हमरा आरके? की घर करै के छियै, बात नहि करबै करै ने छियै? तऽ हम नहि चुप रहबै। ए, चुप ई रहबै। समाज के गप छियै, ई समाज में जहाँ दुर्व्यवहार करे छियै नहि चलत। अपना भैया भौजी के हाँ। झगड़ा या कटमा की ढाई हाँ, कोई कहल जाइया जाइ छियै ने, ए जाइ छै ने, एना नहि चलै छै ने। कटमा किट लड़ाई झगड़ा सब घर में होइ छै, एना नहि ने होइ छै धिया पुता के। अच्छा काल्हि से दालि भात तरकारी घी पापड़ अचार मेजमान छै ई, एकरा देबै, भेलै ने? अयो, ए। अहाँके इएह मन ने? कनि नीक भाषो बोलू, खाय लए डाला रोटी दै छियै, डाले से ने भाषो बोलै छियै। मुँह एकर हमरा देखैके नीक नहि लगै। अच्छा एकर बच्चा के कहै छियै अखनी मुँह देखै लए नहि नीक लागै छै। हाँ। बच्चा भगवान के रूप होइ छै। ठीक छै, अहाँ अखनी हमरा कहै छियै ने जाउ एतऽसँ, तऽ एकरो लए कऽ जाइ छी हम, आ जाकऽ हम ओतऽ केस करै छियै बच्चा लगवा कऽ, आ काल्हि जे समाजके बीचमे हथकड़ी लगा कऽ नहि लागल ने दुओ प्राणीके, तब पता चलत, तब ई चश्मा आ उ घड़ी आ ई जूता आ ई ए, सुनू ड्रेस तब कतऽ रहत? ये, नहि छोड़ू छोड़ि दियौ ने। छोड़ू ने। सुनू ने भाईजी। हाँ भाईजी। एकरा छै रोटी जे छै से देने रहियै टेस्ट करै लए, कड़म कड़म बोलै छै कि हमर कनिया जे छै से तऽ अहाँके मरचाइ पका कऽ बैगन चटनी जेना कड़म कड़म रोटी खाइ छै, अपना लए राखने रहै आ देलकै खाइ लए तऽ टेस्ट करै छै। एना नहि करियौ। तुरते एने के बात ओने, ओने के बात एने कए देलियै ने। पुलिस तुलिस देबै खाइ लए राखबै, हमर बच्चा जे हमरा प्रेम छै ने। उएह तऽ हमहूँ कहै छी, बच्चा हमर नहि ने छियै, अहीँके छी, नीकसँ राखू ने, अच्छा, मिल हेतै। जुलि हँ, कऽ ये, राखू नीक ने। से राखबै। हँ हेतै। लिअ तऽ हम जाइ छियै। हँ, है ने, नहि। मिल जुलि कऽ रहू। नहि देबै, बच्चा भगवान के रूप होइ छै, ई चीज याद राखू की। हँ। आओर नहि कोनो बात। जाउ। लिअ जाइ छी। ठीके छै, जाउ। हे ठीके कहैया, अगर ई लए कऽ चलि जैतियै पुलिसमे तऽ अखनी तऽ दुनू गोरा जेल महिला अधिकार बेटी छियै। सुनू ने, अपना आरके आवेशमे आबि कऽ कुछ कहि देलियै, बुझलियै की? हँ ये। दुनू आदमीके हथकड़ी लागि जैतियै। आ ठीके कहलकै, बच्चा भगवानके रूप होइ छै। अपना आरके तऽ कोन दुनिआँमे ने भूलि गेल रहियै। बेटा हर दिनसँ कहियौ ने बढ़िआँसँ खाइ लए देबै बेटाके। चल चल। गलत करै छलियै अपना आरके यार। हाँ, एहने एहने बढ़िआँ बढ़िआँ चीज दियौ तऽ बेटा खाय लए। खाओ, कते नीक छै यार। दादी अहाँके जे छै ने कपड़ा आनि देबै बेटीके, जुत्ती आनि देबै, केशमे लगबै वाला फूल आनि देबै, आओर कथी आनि देबै कहू तऽ? हाथ में चूड़ी आनि देब, छोटका छोटका चूड़ी जे छै ने ये। बल्ला, हाँ, बल्ला। बड्ड नीक आओर लगै कथी छै। आनि देबै बेटा को? और सैंडल आनि देब। सैंडल, हाँ सैंडल। आओर आब कहियो ना। सुन ना, ओहि अंकल के जे छै किछो से किछो नहि कहिए, बुझली? नहि तऽ हमरा आर कहै छै पुलिस पकड़ि लेतै तऽ मम्मी पापा के किछो कहबा तऽ हम अंकल लग चलि जेबा। भाई किछो न नहीं कहब। कहबै हम। आ तोहर माँओ जे छै, कहियो ने किछो कहतो। नहीं किछो कहबै हम बेटी। हे हे, बढ़िया से प्यार करू। हाँ ये हम बहुते प्यार करबै की ला। हाँ बेटा, यौ खुआ दियौ, हम आबै छी। अच्छा ठीक है से जाओ। खा बेटा खा, जाइ छी हम ननेबै बेटा लए की ला। आदरणीय दर्शक महानुभाव लोकनि, एहि वीडियोमे जे अपने सब देखलहुँ हँ, वास्तवमे संतान सबके संतान संतान अछि। तैँ अपने सबसँ विनम्र अनुरोध कऽ रहलहुँ हँ, सत बेटी अपन बेटी दुनू बराबरे अछि। बच्चा सबके बच्चा अछि, ताहि दुआरेसँ अपने बच्चा समझि कऽ गहराइ प्यार करियौ, ओकरा माया दियौ। बच्चा प्यार और माया के भूखल अछि, एना हमरा जकाँ नहि करब कि नहि हे? हाँ ये सही बात, एना अनका और अपना में भेदभाव नहीं करू, एना बहुत खराब बात छियै जी। धन्यवाद जी, धन्यवाद। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दी सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते, ताहि द्वारा सब्सक्राइब जल्दिए करू। धन्यवाद।